जय मिथिला, हम छी ललित नारायण झा और अपने लोकनि के स्वागत कर रहल छी एखन 10 सर्कुलर रोड अर्थात राबड़ी देवी के आवास के बाहर से। और एठाम तमाम तरहक जे गहमा गहमी छै ओ देख सकै छी हमरा पाछामे। और एखन किछु काल पहिले जे छै से बिहार के पूर्व मुख्यमंत्री और राष्ट्रीय जनता दल के राष्ट्रीय अध्यक्ष लालू प्रसाद यादव जे कि दिल्ली में स्वास्थ्य लाभ कऽ रहल छलाह है, ओहिठामसँ अपना आवास पर अबै छथि, राबड़ी जी के आवास पर अबै छथिन। और ओहिके बाद तमाम तरहक जे कार्यकर्ता छै तकर एकटा नमहर हुजूम एहिठाम लगैत छै। और एहि बीच जे छै से बिहारके मुख्यमंत्री नीतीश कुमार सेहो हुनकासँ कुशल क्षेम जनबाक लेल एहिठाम एलखिन हेँ। और नीतीश कुमारके काफिला जे छै से एखने कनि काल पहिले अन्दर गेलैए और नीतीश कुमारके सङ्गे विजय कुमार चौधरी सेहो छलखिन हेँ। दुनू गोटा सङ्गे सङ्गे जे छै से एहिठाम अन्दर प्रवेश केला है। और राजद कोटासँ जे तमाम तरहक जे मंत्री छथि ओ तमाम मंत्री एखन अन्दरमे सब गोटा लालू जीसँ हालचाल जानि रहल छथिन। एकटा लम्बा अरसाके बाद जे छै से लालू जी स्वास्थ्य लाभ कऽ कऽ एहिठाम वापिस अयलथि हेँ। आओर कुल मिलाकऽ जे छै से 15मे जे एकटा गठबन्धन भेल छलै तकरा बाद फेर 17मे ई गठबन्धन टूटि जाइ छै। आओर ताहिके बाद लगातार जे छै से चाहे ओ नीतीश कुमार के तरफसँ या फेर लालू यादव जीके तरफसँ लगातार दुनूके एक दोसराके प्रति विरोधाभास तमाम तरहक जे छै से बयान मीडियामे छै। लेकिन ओहि तमाम चीजके बाद जे छै से फेर एक बेर राजनीतिक समीकरण एहिठाम बदलै छै आओर फेर जदयू आओर आरजेडी ओहिके सङ्गे सङ्गे जे छै से अन्य आओर 5टा दल अर्थात 7टा दल मिलकऽ जे छै से एहिठाम सरकार बनाबै छथि। आओर कुल मिलाकऽ जे छै से स्थिति एहिठाम बदलैत छै आओर वर्तमान परिस्थितिमे जे छै से पुनः लालू आओर नीतीश एक सङ्गे छथि। आओर एहिठामसँ तय हेतै जे अबैवला समयमे 24 की कहै छै आओर 24के बाद फेर ई तय हेतै जे 25 की कहि रहल छै। तऽ कुल मिलाकऽ एहिठामसँ जे 24 आओर 25के जे खेल छै तकर एहिठामसँ शुरुआत होइ छै। कारण सियासतके जखन दूटा घाघ जखन एक सङ्गे मिलकऽ एहिठुनका जे छै से नीति निर्माण करतथि या नीतिके एहिठामसँ इम्प्लीमेंट करथिन 24 आओर 25के लेल, तऽ निश्चित रूपसँ जे छै से बहुत रास चीज अबैवला समयमे एहिठाम देखैके हमरा सबके भेट सकैए। तमाम तरहक गहमा गहमीके बीचमे एखन चाहे ओ राष्ट्रीय जनता पार्टी, राष्ट्रीय जनता दल, माफ करब, राष्ट्रीय जनता दलके कोटासँ जतेक मंत्री छथि ओ सब तमाम मंत्री एखन अन्दरमे छथि। आओर मुख्यमंत्री सेहो अन्य कैबिनेट मंत्री अर्थात विजय विजय कुमार चौधरीके सङ्गे अन्दर अन्दर प्रवेश कऽ रहल छथि। तऽ तमाम तरहक जे छै से घटना पर हमरा सब नजरि रखने छी। आओर कुल मिलाकऽ ई जे मुलाकात छै, मुलाकात पर तमाम जे मीडिया सहित जे राजनीतिक पंडित छथि तिनका लोकनिक ध्यान एहिपर लागल छनि। कारण ई जे दूटा राजनेताके बयान किछु अगर बाहर निकलि कऽ अबैत छै तऽ उम्मीद करैत छी जे ई बयान एकटा दूरगामी बयान हेतै। आओर ई मुलाकात जे छै, मुलाकात तऽ अहम एकरा कहले जा सकैत अछि। मुख्यमंत्री नीतीश कुमार आओर पूर्व मुख्यमंत्री लालू लालू प्रसाद यादवके बयान मुलाकात जे छै से कुल मिलाकऽ लगभग 40-45 मिनटके हुनका दुनू गोटाके मुलाकात रहलनि। हालाँकि एहि बीचमे मीडियासँ ओ कोनो बातचीत नहि केलनि। आओर जखन ओ निकलला है किछु देर पहिले जे छै से हुनकर काफिला एहिठामसँ निकललनि हेँ आओर गाड़ीसँ तमाम आदमीके हाथ जोड़िके अभिवादन स्वीकार करैत मुख्यमंत्री एहिठामसँ निकलि जाइ छथि। तऽ कुल मिलाकऽ मुख्यमंत्री नीतीश कुमार आओर लालू प्रसाद यादवके ई जे भेँट घाँट छै, हालाँकि ई एकटा कटसी कहि सकै छियै, एकरा एकटा औपचारिक भेँट घाँट कहि सकै छियै, एहि दुआरे जे लालू जीके तबियत खराब छनि, ओ स्वास्थ्य लाभ करा रहल छलाह है पटना दिल्ली एम्समे आओर ओहिठामसँ फेर अपन आवासपर अबै छथि। आओर तकरा बाद जे छै से मुख्यमंत्री एकटा शिष्टाचार एहिठाम भेँट करबाक लेल अबैत छथिन। हालाँकि एक सरकार बनै छै, समीकरण बदलै छै, तऽ ओहि तमाम तरहक जे बातचीत हुनका सबके अन्दर खाना जे छनि ओ चीज तऽ भेले हेतनि, लेकिन मीडियामे प्रायः जे छै से एखन ऑफिशियली एहन तरहक कोनो बातचीत नहि एलैए। लेकिन ई भेँट घाँट जे छै एकर दूरगामी परिणाम हेबे करतै राजनीतिक दृष्टिसँ, एहिमे कोनो जे छै से कहैवला बात नहि। सहयोगी स्नेहा झा और राजीव चौधरीके सङ्ग Lalit Narayan Jha, Mithila mirror, 10 circular road, Patna.